आबिते धक्का दी, धक्का दी। बर्दाश्त करू। कर काकी के बुला के देखा ना, काकी के बोलबो ना। नीक जकाँ ई हमरा भऽ नहि जेतै तब तक तऽ घरोके लोक से हमरा की नहि झूठा बनाइ छै। बाप रे, सदर खान खाली नहि भेल ओना तऽ देखिए, नहि भेल ओना तऽ देखिए। देख देख, ये ई सब छोड़। क्या दिन कहली कि अहाँ रेस्ट करियो, ई सब काम काज नहि करू, हमहूँ छियै करै लए, बुझलियै? आ हम टेंशने में हरदम रहै छी, बुझलियै कि नहि? किया? से बुझले नहि हैत। ये दू बेर जे बेटिए भेलै, पता है कि गिरबे हुआ नहि छै। देलियै बेटी, हुआ देलियै। किया हुआ देबै? अन्हरी कुइयाँ में अहाँ देखा गेल रहियै? डॉक्टर झूठ कहलक कि सच कहलक? खसा तऽ देलियै। डॉक्टरे पर विश्वास करे? डॉक्टर आइ काल्हि भगवान डॉक्टरे है, बुझलियै? भगवान छी तऽ रावणो छी, उ रावण। हैवानो छी। कहलकै बेटी हेतै, आ हम कहियो चाहबे नहि केलियै कि हमरा बेटी हुए। हमरा हमेशा चाही बेटा। एवरियो सोचलियै हन कि बेटे होतै। अगर बेटी भेल तऽ फेर देखियौ की करै छी, बुझलियै कि नहि? एवरी अहाँके बात पर हम जाँच नहि करेलियै हन, दू बुझलियै? बेर, दू बेर मनसा तू खसा देलही। जचबा जचबा के से बुझै छै? आँ, दशा हमरा न होइए, गिजानाथ हॉस्पिटल में हमरा होइए। दशा तऽ सफैया होते कराबऽ होला जाइ के छी। बाद, बुझलियै कि ना, नहि? उ हम नहि जानै छी। अपने जे आइ बेर- डॉक्टर नहीं बनली हन। आई बेर बेटा चाहे चाहे बेटी, बेटा हो अपना नसीब से, बेटी हो अपना नसीब से, बुझली? हमरा जे होते हुआ दियो नीक। हाँ, देख लिए। बेटा बेटी में हम फर्क बुझबे नहीं कैली। गर्दन दाबि के तखने मारि देबै अगर बेटी भेल। तोरे बुझली कि नहि? तोरे बस, तोर बस चलि जेतौ तो हमरा बच्चा के गर्दन ऐंठ के मार देबे। तऽ की? हाँ, तैया बिसरि जेबो कि तो हमर सैं छै। ये बेटी वंश नहीं बढ़बे है, बुझली कि नहीं? बेटा तऽ बाप रे बा, जट्टा वाला खाली पोते जन्मा जन्मा दै छै। तब की, बेटे से ना वंश बढ़े है, बुझली? के कहलकू जे बेटी से ओना निपुतर निपुतर लोग कहे है, आ हम कहियो नहीं चाहले कि हमरा कोई निपुतर कहे, बुझली कि नहीं? तोरे कहने। फिर तोरे कहने। तोरे कहने। ये तू अपने आप के वकील किया बुझे छी? तू अपना आप के जज नहीं बूझ, भगवान नहीं बूझ। तू तऽ जिंदगी में दुनू अपना हाथ में लऽ लै छै। हाँ, जीव हत्या कैली रे सरधुआ तू, दूटा धिया पुता। हम तऽ हल्ला कऽ के सुना दी ना सबके। किया नहीं सुनाबो? बुझली कि नहीं? जेन करम कैले। डॉक्टरवा कहलकै ई बात ककरो पता होने एहि चले। बेर देख, हम खेलौना नहीं छी कि तो हमरा धिया पुता जन्मेबे आ तोरो नुकसान करबबैत रहबे। एहि बेर बेटा हो बेटी हो, हम जन्मबाउ, हमरा नसीब में वएह रहतै। बेटी होतै तऽ बेटिए रहतै, रहतै। देखिए लिए। हाँ, तऽ देखिए। देखिए लिए, आ नहीं ज्यादा कन्फर्म चाहे छियै ना, तऽ चल डॉक्टरे से जांच तोरे करबा दै छी। कहने, तोरे चल ना। कहने। माल भैंसी छी, माल भैंसी छी, तो की बुझै छै? तऽ एहि देख बेर लियै, सोच लेने छी, देख बेटा लियै। हो बेटी हो, बस भऽ जेतै, भऽ जेतै। ये दिमाग कनी लगाही देख। बेटा जे होतो, पुतोहु एतो घर में एतो कि नहीं? आ बेटी तो चलि जाए, ओकरा पाले पोसे में, शादी करे में, लड़का खोजे में चप्पल घसा जाए है, जूता घसा जाए। अहाँ कै भाई छी? हैं? अहाँ कै हम तऽ भाई? अकेले छी। अकेले छी ने? हाँ। हाँ? हाँ। अकेले छी, अकेले छी ने? तू तऽ अकेले नहि छियै, आँय? अकेले छी ने? अहाँ अपना बाप के कते दिन बैसा के खुएलियै या? बाप अहाँके बूढ़ भऽ गेल, कए दिन कमा के खुएलियै? अखनो बापे के कमाई खाइ छी कि नहि खाइ छी? बाप है तऽ कमेतै की? ओ, हाँ, तहिना आब हम पोता बेटा के खुआबऽ पड़तौ। आ ओकरे नहीं, ओकरे नहीं, ओकरा मौगी के, ओकरा बाल बच्चा सबके खुआबऽ। हाँ, तऽ की भऽ गेलै? बुझलियै? की भऽ गेलै? जेना हमरा बाप खियाबे, ओना हमहूँ खियेबै। कहै छै ने, कमाइले दे, कमाइ छी ओते हम नहि जनै छी। हमरा बाजऽ के एहन स्थिति में मन नहि करै छौ मन से। हमहूँ नहि चाहै से छियै कहि कि दै तोरा छियै। बजबियौ, बुझली कि नहि? लेकिन तू जे अंदर से बजबाबै छी ना। हाँ। बेटा हो चाहे बेटी हो, हम खसाबऽ वाला नहि छी। नहि खसेबै? ना। हम कहै छियौ नहि खसा, लेकिन जाँच करा लेबै ना। किया हम जाँच कन्फर्म भऽ जेतै ना। जहन हमरा बेटा बेटी दुनू, हम कहै छी बेटा होता बेटी होता, जन्माभी के यऽ तऽ हम जाँच कराबै किया जाउ? ओते बड़का पाप माथा पर ढोइ। हाँ हाँ, तोरा किया नहि, अरे, तोरा किया नहि नीक लगतौ? किया नहि नीक लगतौ? एहि स्थिति में मारि पीट पर हम हाथ पर तोड़ के घर में बैठा दो। बाप कमा कमा खुआबै छै सारा दुआ, तो एते लफूसी करै छै आ तो धिया पुता हमरा बेटी नहीं, बेटी नहीं लेबै, बेटा लेबै। तू चाहै छै एहि स्थिति में छोड़ के चलि जइयै? आ तारो कहै छी, हे दादा दिनकर, हमरा बेटिए दिहा, हमरा बेटिए दिहा। ये तो ना तब देखेबो, बुझली कि नहीं? नहीं कहै। जब बेटी मारतौ ना तब पता खेलौना समझ ले हमरा। धिया पुता जन्मा दे, चल हॉस्पिटल में, चल हॉस्पिटल में। नहीं कहै छी, जन्मा के देखी ने तब बुझतौ। तोरा कोनो फर्क बुझत हो, बुझली? बाहर तऽ निकल। गर्दन काटि मारि देबौ, बुझली कि नहीं? हम छी ने सारा दुआ। सएह तोरा पर कोनो हाथ फरक पड़तौ? तोरा कोनो फरक पड़तौ? हमरा नहि फरक पड़तौ, तोरा पड़तौ। तू तऽ घर में रहै छी, सारा बाहर निकले छी हम ना। हम बता जन्मा हमरा नहि पता है ककरा बेटा आ बेटी के की स्थिति हो जाए। चल दे से, निकल, निकल। देख। बच्चा जन्माबै छी, अथी गिरबाबै छी कि दुनी इएह कारण करैत रहू भर जीवन रे श्राद्ध वाला। जे हम गिरबे ला निकम्मा करियो, निपुतरा। तोरा गिरबे ला करियो हम? हम किया जचबाउ? बेटा होते चाहे बेटी होते, हुआ दही। तो हुआ दही। हाँ, हुआ दही। जब होतो ना तब पता चल। हाँ, की कर, की कर लेबी? से हम न करबे। बेटी होते तऽ मार देबी। वएह करही पड़तै। बेटा होते तऽ हमहूँ जिया नहि देबो। बेटा होतो तऽ हमहूँ जिए तब नहीं बुझी ना वंश बढ़ले ने हो। हाँ बुझली बढ़त कि नहीं? बेटी जब जे बेटी बात पर होतै- तू उतरल जा कि बेटा होते तऽ मारि रे दे हमहूँ बेटी रे होते तऽ ठंडा मारि। दिमाग से सोच जाहि कोख से बेटी भेल होतै अगर तऽ बेटो हेबे टा करतै तऽ एते बीतै के कोन जरूरी ठीक छै तोरे बात हम मानि हाँ तऽ हमर सोच की छलै कि पहिला जे होतै बच्चा बेटा बुझली एहिना सोचै छै लोग एहिना लोग सोचै छै आ बेटी नहि होतै तऽ बेटा कतऽ से मूर्ख रहि गेली हाँ बुझली तो पढ़ल लिखल पढ़ल लिखल छेबे तो पढ़ल लिखल तोरा रहै दिमाग बाप के रहै ने? होटल में खाइ छै तऽ बड़ तेज छै तो बाप के होटल में एहि अवस्था में खाइ छै एते उम्र उल्हन में परतन नहि दे बुझली कि नहि बाप हमर तऽ कमेतै के देख धिया पुता आ के खेतै बारे धिया पुता के बारे में तोरा तरफ से हमरा चित्त उखड़ गेलै दूटा बच्चा हमरा जे नुकसान करा देल तऽ हाँ। इहे से हम बिसरि गेल तू हमर पूरा घर वाला नहीं छै आधे मानै छियौ तोरा जब तक ई बच्चा हमरा सफल नहीं कहिया? भेल चल जो, चल जो ना। किया जाओ उधर क्या छियौ जब उधर घरे क्या वाला नहीं छियौ? मानै छै तऽ चल। उधर क्या छियौ उधर क्या छियौ चल जाओ ठहर के यार हाँ? अब तऽ मरियो जाबे ना तऽ जन्मा के हम जी लेबो ओहि घर में से बुझै छै उधर जेबौ तोरा चलि से तऽ जेबौ। बियाह कऽ के हम बुझी गलती केलियै बुझली कि नहि बेटा चाहिए एको रति एक रति बात हमर नहि मानता थोड़ी एक रति। बाबू चाही खाली एकरा मेल भाव से जे रहे ना उ घर के खुशहाली हाँ, चल के रहे धिया पुता जन्मा जन्मा के नुकसान करबाबे तऽ रहती तऽ मेल भाव से रहतै बेटा जन्मा के दऽ देलकै तऽ हाँ, लक्ष्मी नहि बात मानबी तऽ मरबे ने बेटी करतै। जन्मा देलकै तऽ कहै छी जे कुलक्षणी छी पुतहु के जन्मा सुख होवला हम छै छियै, वाह, डॉक्टर पूरा कहलकै फसल हॉस्पिटल देख लेने अबै देख लिअ, एकटा नामे होतै हाँ, बुझली कि नहि? एहिठाम हुआ दही टा डर। बेटा होतै तऽ बुझै हाँ, छी हमरा नहि चाही जे फेर- होतै से फेर होतै। देख ले। बेटा हे बा होतै, बेटी होतै। रे रे दिमाग हरदम सठिया रहत हमरा रे। चाही बेटा तऽ चाही बुझली रे ले ले। की बात छै रे रे हम पागल बता भेल छी तू तऽ ओनाहिते पागल बता रहल छी, बुझलक कि नहि? जकाँ होइ अखन डॉक्टर लग से भेल अबै छी आ तो सब घर में जे छै ने एकदम से महाभारत शुरू हाँ, केने छै बच्चा होइ से पहिले डॉक्टर के लऽ आब रे बात विचार कऽ कऽ राखऽ पड़तै ने नहि राखऽ पड़तै आँय? अच्छा, एक बात- महीना पूरऽ वला हेतै कनियाके हम चिन्ता करबै कि तू करबी ए, हम तऽ चिन्ता करिए ओकरा रहल तऽ छी कहै छै कि चल हॉस्पिटल आ लिंग जांच करा दै छियै बेटी होतै तऽ फेर दूगो नुकसान करबेबे केलियो एकरो के नुकसान करबतै दूटा नुकसान करबेली तऽ दूटा बेटी रही तऽ नुकसान नहीं करबलकै हिनका जाना देलकै हिनका जाना ये देलकै पागल बता है सठिया जाए बुढ़वा हाँ? हेलो 5-5 हजार रुपैआ जे दू बेर लेलकै तऽ कथी लए लेलकै एक बेर 5 महीना के रहै हे, एक बेर ओ तीन तऽ महीना तोरा देखबा के हाँ, लेल देखबा के लेल धिया पुता बता दी बता दी हेलो बेटी रहिते दुआरे की केलही रे बेटा चाही एकरा बेटा चाही बेटी हमर नहि सोच चाही। हमेशा रहलै कि हमरा पहिला बच्चा जो है बेटा हुआ अच्छा। आ गेलियै चेक करबेलियै तऽ बेटी छलै तऽ गिरवा देलियै दू बेर गिरबेलियै आ इहो हटत ए सुन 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 हमरा कनिया कहिए कनिया बेटी कनिया नहि हमरा होयके कने चाही, हमरा बेटा। कने गप करऽ दिअ हम हमरा कने गप करऽ दिअ सुनि कऽ तऽ देहमे आगि मारि लागि दिया रे सुन यदि तोरा जगह पर बेटी होइतै हमरा हाँ। तऽ की कहितियै हमरा ठोर दबा कऽ मारि देतियै मारि देतियै बेटी जे होइत रहतै एहन पुतोहो नहि होइत झला बेटा छलै तेँ पुतोह भेल वंश बढ़त बेटी से वंश बढ़ती तऽ रे रे सुन कते मोन तरसै छौ आँय जखन रक्षाबन्धन अबै छै सब जाइ छै सब सबके बहिन अपना भाई के हाथ पर राखी बन्धै छै किया नहि जन्मे रह हम नहि चाहै छलियै कि हमरा बहिन हुए रे जन्मेने नहि होइ छै सब ऊपर वाला के छै ऊपर वाला बेटा के। या बेटी मनुख नहि दै छै अच्छा एक ऊपर बात वाला बताब दै तू छै। चाहै छ कि हमर वंश बढ़े हँ हैं? हँ तऽ तोरा एके गो बेटा भेल किया? हैं? हँ। हम चाहै छियै तीन चारि गो आ बेटा जँ हुए। बेटिए होइतै तऽ ओ वंश नहि छै ना, आँय? ओ ना। कुवंश भऽ गेलै र बेटी से आँय? वंश बढ़े आँय? रे अखन तऽ तू हमरा एना करै छै बेटी रहितै ने बेटी रहितै तऽ बेटीके बात किछु आओर छै हँ हँ जे रे, छै तऽ तू बेटी तोहर की कहब छौ तोहर की कहब छौ हमर कुछो नहि कहब है आँय? आ की ज्यादा कहै छै कनि कहै कथी छै से कह तऽ कहै छै बेटा चाही हमरा बेटी नहि चाही चल जांच करवा के इहो बच्चा गिरवा देबू बेटी बाप रे ए, तऽ कोन बेचा के छै माथा के बार पीटे छ आँय? रे काटि देबौ तोरा हाँ। काटि देबौ सबसे नीक हमरे इएह दुआरे तऽ पहिले नहि बतेलियै तोरा हमरे जे जहर दूगो दऽ दे। गिरेलियै तू गिराबो नहि देता रहे हम गिरवा देतियौ ओहिसँ पहिने तोरा हत्या कऽ देतियौ जा तू देखो की भेलै रे सारा दुआरे एकरो खा के बैसबै तोरे कहैत रहै छी एतऽ नहि बाजल कर एतऽ नहि बाज रे बाजै छै कि तो बजबै छी हम बजा- तो बजबै छी तोरा देखै छी हे, कपार तोरे फाड़ि पागल भऽ गेल हन कपार फाड़ि देबौ। पागल भऽ गेल हन की भेलियै बाप रे अब ले आह! जो बच्चा के दर्द किछु है। भेलै तब हम देखबै बजत रह ना देखा ना डॉक्टर काकी आर के बोलाबा ना काकी और के बोलाबियै